पूरी बाबा पहले तो दिल तोड़ दलके, पहले वो गाना पर झटका मारते। के कहे जान विद्या कसम तू रबु न दिल कबो हमरो सनम। के कहे जान विद्या कसम तू रबु न दिल कबो हमरो सनम। जान से ज्यादा प्यार करेम, जान से ज्यादा प्यार करेम, बनी हो न कबो तू बेरहम। रे कौशल की बोलो रे, 4 दिन से माल फोन आर नहीं करे छो। हमरो ने फोन करे हो। लॉकडाउन में माल नहीं ने फंस गलो रो। फंस गलो, चल घिचना बाबा लंग ले जायो घींच के। हो घिचना बाबा हमर माल फंस गलो हो। उड़ी बाबा तेरा माल दूसरे से फंस गया है, समझा? दिमाग में थोड़ा सा भी अटकता है कुछ। बाबा नहीं अटके छे तो हम की करिए? हो छिनी से खाली अपने माल के बात कर, हमर माल की अचार डाले छे की? हो बाबा हमरो माल के कनी मिला दा, ई सार हमरो माल के खराब करे छे। हो बाबा भोसड़ी वाला पहले हमरा माल से भेंट करा द। नहीं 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 नहीं, पहले हमरा माल से पहले भेंट करा दे बाबा भोसड़ी वाला। तू दोनों आराम से रहो, ध्यान धर के थोड़ा हम पर नजर डाल के रहो, हम ही मिल पाएंगे। पहले तुम्हारे माल को हम चेक करेंगे, पहले खाएंगे पूरा अचार, समझा? रे छोड़बा एने तो अपना माल के कौन गाना सुना के पटाया था तनी हमको बोलो, हम भी वही। अरे समझता कि नहीं, जल्दी बताओ बुड़बक। बाबा ई नया गाना है, छोड़ छाड़ वाला नहीं है। धबरुबक तुम लोग का माथा खराब हो गया है। बाबा भोसड़ी वाला को चुतिया बनाता है तू लोग। ये छोड़ छाड़ नहीं होता है रे, बंसीधर चौधरी होता है। कौन सा गाना था बताओ? बाबा छोड़ छाड़ वाला गाना नहीं है बाबा। हो की गाना में रोज चाहो अब हम सुनबै छिया हो। अच्छी रिक्शा तोरा त बाजो में नहीं दर्द छो। उड़ी बाबा रे तुम लोग बाबा भोसड़ी वाले को पगला दिया है। गाना सुनाएगा कि नहीं रे? जल्दी सुनाओ ना रे, तरसता है हमरा दिल। बाबा तोर मन बड़ तरसै छौ, ले गाना सुना। बड़ा रे जतन से हम छौड़ी के पटैली ओही रे, माल के पटैली ओही रे, से हो माल के दोसर छौड़ा लेने जाए। उड़ी बाबा रे तुम दोनों कहाँ इतना रो रहा है रे बबुआ? तुम लोगों का दुख दर्द हम समझ गए हैं। उड़ी बाबा रे तुम दोनों का माल का नाम क्या है बताएगा थोड़ा? बाबा हमरा माल के नाम है घुसनी। रे तुमने बताया, तुम्हारा माल का नाम क्या है? बाबा हमरा माल के नाम छे चूसानी। उड़ी बाबा ये बात है, का नाम था? घुसानी और चूसानी। अभी तू लोग कहाँ घूमता रे? ई तो हमर माल बाटे, समझ ले। रे श्री से ई बाबा भोसड़ी वाला ई रोज रोज हमरे माल लंग जाइत रहो रे। हाँ रे तू सही कहत रही रे, ई बाबा सार बड़ तेजी कलो। तू टेंशन नहीं ले, लॉकडाउन में माल ऑफरे चल रहल छे। हमर ते भैया चल गए बाहर, आप ते ऑफरे ऑफरे छे। भैया सब लाल घंटी के दबा दिहो, भौजी सब घंटी के गड़गड़ा दिहो पकड़ के, तोरियो खाली न।